कते रंग के चीज सब बनल छै। ये देखियो तो कते रंग के चीज सब बनल छै। नहीं दियो, नहीं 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 दियो, नहीं दियो, जोर नहीं करियो। अपना हाथ से एगो लऽ ले दियौ। हमरा हमरा आइ बस बस भऽ गेल। आब एकरा जे खेबै तऽ पूरा मुँह लाले लाल भऽ जेतै। ब्लॉगिंग के केलक से देखियो, हैया हैया एगो मोबाइल देखैया आ हैया एगो ई दुनू बहिन है। गोटा के बहुत बहुत गोर लागै छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। आइ फेर पीछे जी ओतऽ हमरा सबके भोज है। अहाँ सबके भोज भात के ब्लॉग बड नीक लागैया, ताहि दुआरे सोचलहुँ आइयो जे छै ब्लॉग अहाँ सबके बना कऽ देखा दी। छोटे सनके ब्लॉग है, चलू देखाबै छी। आब चलै छी पीसा जी ओतऽ भोजन जे छै करै छी, चलू। और रौद देखै छियै केहन प्रचंड सनके रौद है, रौदसँ जे छै अहाँके हालत खराब है। चलू आब चलै छी भोजन करऽ। फेर आइ पीसे ओतऽ हमरा सबके निमंत्रण है, हैया पीसा बैसल छथि आ प्रदीप काका सेहो छथि। आ ई गुनगुनिया आइ छोटकी इएह कहलक आइ फेर ब्लॉग बनाबऽ लेल, शैतान एक नम्बर के। एहिठाम व्यवस्था छै, चंद्र के बाद जे छै हमसब आब भोजन करब। तऽ कक्को आबि गेलखिन हेँ और आइ हम प्रदीप कक्का और कक्का इएह तीन गोटा जे छै आइ ब्राह्मण भोजन करब। बनल रहू वहाँ सब ब्लॉगमे देखबै छी। चलू आब हमसब भोजन करै छी। अहाँ छोड़िए। देखियो भात बटाइ छै, देखियो तऽ ई तऽ भात घर के बटाइ छै। खेनाइ भेलै ने, एकरा भोज कुणाल कहै चाचा छै। के देखियो, तऽ देखियो कते रंग के चीज सब बनल छै। ये देखियो तो कते रंग के चीज सब बनल छै। हटता हटता देख लिया दालि कते सुंदर है। राहरि के दालि अइ। राहरि के दालि है। से तऽ बाबा एखन बाँटै छथिन दालि सबके। जा कुणाल चाचा के तऽ दालिए ने भेटलै। हे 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 अखन देलखिन है। जा देखू तऽ हमर मम्मी तरुआ छानै छथिन अखन। देखियौ बाबा अखन तरुआ बाँटै छथिन। एकटा के हम तऽ देखियौ एकटा के सब तरुआ दऽ दियौ। देखियौ हैया ई दूटा खायमे नीक मोन। देखियौ गोपाल जी कते सुंदर छथिन। हैया गोपाल जी हुनका भोग लागै छनि। आब आब गोपाल जी के भोग लागै छनि। तऽ देख देखियौ आब भगवान के झाँकि कऽ खाना खुआबै छथिन। देखियौ पूरा जे अगर 12 महीना तिलकोर के पात हो आ एकदम हल्का कनि के उल्टा आ गरम गरम खाउ, अहाँके कोनो तरहक शिकायत नहि होयत। देखो देखियो तऽ हैया सब खाइ छथिन, खेनाइ शुरू केलखिन हेँ आब। पिछला साल आम के महीना रहै आ किछु किछु आम रहै घरमे। डॉक्टर के कहलियै जे सर एको कतरा के आम खा सकै छी कि नहि? आम खायब कि बीमारी बढ़ायब? अब तक आम को उठा के से नहीं से देखै छी जे एकदम बड़। अब नहीं दियो, नहीं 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 दियो, नहीं दियो, जोर नहीं करियो। अपना हाथ से एगो लऽ ले दियौ। हमरा आब नहि लेबै। हमरा एगो तिलकोर दऽ दियौ। तिलकोर दियो, नीचे से भऽ गेलै दे दी नहीं। वो सब नहीं दियो, वो सब नहीं दियो। आके नहीं लिए तो नीचे से दे दी। ओकरा दियो सब चीज, तिलकोरो दियो आ ओहो दियो। खा। बड़ भेटलनि हेँ कुणाल चाचा के। आब दही गोटाइ छै। एक बेटी लोक लै छै। ई दही खायमे नहि कोनो मजा छै। देखियौ कते फ्रेश दही छै, घर के बनल, घर के पौरल दही छै। रोज भऽ गेलै। वीडियो जे छै, ई ब्लॉग बौआ सब लेल बना रहल है, हम नहि बना रहल छी, हम भोजन कर रहल छी। अहाँ सब बहुत प्रेम स्नेह एनाहिते इहो ब्लॉग के देबै कि बौआ ई ब्लॉग बना रहल है। पहिन के बाद देखैत रहू। हँ, हमरा बुझल छै रसगुल्ला सबके बटाइ छै। रस ओही में कनि निचोड़ि दियौ हल्का। देखियौ, सबके रसगुल्ला भेटै छै। अच्छा, दऽ दियौ, दऽ दियौ। आ बहिन के बात तऽ राखऽ पड़त ने। ई तऽ नहि लेबऽ तोरा। नहि नहि नहि, किछु नहि, नहि, आब किछु नहि। देखियौ। एगो बस, एगो, एगो, एगो बस। दही बाजार वाला दही से नीक है ना? ई अपन मटकुरी में पौरल दही है। ई छाछक दही खूब सुंदर लगैया खाय में। से तऽ सही बात छै। देखियौ, भोजन के बाद हैया पान सुपारी भऽ पान रहल छै। सुपारी सेहो बहुत बढ़िआँ छै। ई मैथिल ब्लॉग हमर चचा बड मेहनत कऽ कऽ बनाबै छथिन, ताहि दुआरे कृपया कऽ कऽ बेसीसँ बेसी संख्यामे लाइक आ सब्सक्राइब जरूर कऽ देबै। तऽ भोजन भऽ गेलै आओर पीसा बहुत सुन्दर फेर हमरा सबके आइ भोज खुएलक है। आ भाभी छथिन ई, इएह एक भोजन बनेलक है, बड सुन्दर खुएलक है खाना। आ ई दाइ आर ब्लॉगिंग के केलक से देखियौ। हैया हैया एगो मोबाइल देखैया आ हैया एगो। ई दुनू बहिन है आ ई चैनल के जे छै बहुत बड़का फैन है। सब वीडियो देखे एकरा सबके बहुत नीक लागै छै। एकरे डिमांड पर ई ब्लॉग बनला। इएह दुनू मिलके ब्लॉग बनेलक है। एकर नाम है गुनगुनिया आ एकर नाम है हर्षिता। ठीक छै, तऽ ई ब्लॉग में एतबे। भेंट करै छी अहाँ सबसँ फेरसँ एगो नया कंटेंट के साथ। तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली। एनाहिते स्नेह प्रेम चैनल के दैत रहू। जय मिथिला, जय मैथिली। सबके गोर लागै छी।